एगो ई गीत सुना रहल छी कि नई नवेली दुल्हन बियाह कऽ के आवे है घर में, ओकरा घर में शौचालय नहीं रहे है, ओकरा बड़ा दिक्कत होय है, बाहर जाए है तो ओकरा लाज लगे है, तो अपना सेह से की कहि रहल है जो सुनियो। कहियो ना। कहियो, की कहे, की कहे? भले हम रहबे सैया माटी के घर में, शौचालय बनवाई दबल मुआ अपनाई घर में, शौचालय बनवाई दबल मुआ अपनाई घर में, शौचालय बनवाई दबल मुआ। भले हम रहबे सैया माटी के घर में, शौचालय बनवाई सैया अपनाई घर में, शौचालय बनवाई दबल मुआ अपनाई घर में, शौचालय बनवाई दबल मुआ। बहरी जाई में सैया लागत लाज हो, लागत लाज हो, लागत लाज हो, कैसे कही तोहरा से दिलवा के बात हो, ओ दिलवा के बात हो, दिलवा के बात हो। भले हम रहबे सैया माटी के घर में, शौचालय बनवा दे सैया बनाई घर में, शौचालय बनवा दे सैया अपनाई घर में, शौचालय बनवा दे सैया। वाह, बहुत सुंदर, वाह। पहिले लिखल रहै छलै स्वागतम, welcome, और अखन जे छै से झाड़ा फिर के रखने रहै छै। चलू, मजाक भेलै। आइ काल्हि जे छै से कोनो भी गाँव अहाँ प्रवेश करियौ, ध्यान देबै अहाँ सब, मजाक में नहि लेब, हम सीरियस कहि रहल छी, हंसी अबैया बात कहै में। कहियो ना। कोनो भी गाम अखन अहाँ जेबै तऽ मतलब देखबै गाँव के अंदर में मतलब बढ़िया रहत सब किछु, आ गाँव में जतऽ इन करै छै, इंटर जतऽ अहाँ कऽ रहल छियै, गाँव में जखन घुसै छियै तऽ ओ आगू में देखबै 1 किलोमीटर पहिले सँ मतलब स्वागतम में दुनू बगल जे छै हाँ, बड़का बड़का चखन्ना जे छै से बना के राखल रहै छै। अदौरी पड़ने रहै है। हाँ, और ओहि गाँव में जखन अहाँ जेबै तऽ की कहतै लोक, बाप रे बा, ई फलम्मा एते पढ़ि कऽ नौकरी भेल छै, ई एते पढ़ने छै, ई फलम्मा बाबू छथिन। और हुनकर किरदानी देखबै तऽ ओ सबसँ पहिले मतलब पात्र परिचय ओ शुरुए गाँव में घुसिते मात्र दऽ दै छथिन जे कते डेवलप गाँव छै। बहुत शर्मिंदगी के बात यऽ श्रोता बंधु कि अखनो भी पढ़ि लिख कऽ अपन गाँव समाज बहुत पीछा अइ। एतेक सरकार कोशिश कऽ रहल छै दिन प्रतिदिन ताकि गंदगी जे छै से कतौ नहि फैलै, हर आदमी शौचालय के यूज करै, शौचालय घर घर में बनबै के लेल अनेको योजना चलि रहल यऽ, फिर भी लोक जानि बुझि कऽ पढ़ि लिख कऽ बहुत सारा गलती करैया और रास्ता पेड़ा के गंदा करैया। की देखियौ, हमसब जे कहि सबसँ रहल बड़का छी, बढ़िया बात कहलहुँ अहाँ। हर गाँव में अगर अहाँ जेबै तऽ देखबै जे छै से गंदगी लोक सब फैला रहल छै। सोच नीक राखू, कोन दुनिया में शौचालय हेबे करतै। शौचालय सोच नीक हेबे राखू। क्या, शौचालय जरूरी छै। हमर ई कहनाम अइ श्रोता बंधु कि अहूँ सब कोशिश करू कि अपना आसपास साफ सफाई राखू। गाँव में जतऽ लोक कोनो भी बाहरी आदमी प्रवेश करै छथिन, अबै छथिन, तऽ ओ रास्ता पेड़ा साफ सुथरा रहै, कियाकि गाँव तखने डेवलप करत, गाँव तखने सुन्दर हेतै जखन साफ सफाई और स्वच्छ रहतै। तखन हमरा अहाँके गंदगीसँ बचब, स्वास्थ्यो बढ़िआँ रहत आ गाँवो देखैमे सुन्दर लागत। हमरा अहाँके बीचमे जतेक भी लोक छथि, अनजान लोक जिनका ई बारेमे नहि पता छै, जे गंदगी फैलाबै छथिन, हुनका अहाँ जागरूक करू। पहिले अहाँ जागरूक होउ आओर हुनका कहियौ शौचालय यूज करै लए। अगर शौचालय यूज करै छथिन तऽ एहिमे कतेको फायदा यऽ। एक तऽ अहाँके गाँवमे ककरो स्वास्थ्य नहि बिगड़ै छै, गंदगी नहि फैलतै, आओर दोसर बात जे छै से मतलब कि अपन आस पड़ोस भी साफ सफाइ रहतै। तऽ ताहि दुआरे अगर अहाँ सब शौचालय नहि यूज करै छी तऽ शौचालय यूज करू, जिनका घरमे नहि छै ओ बनबाउ। आओर एहिके लेल अनेको योजना सरकार द्वारा देल गेल छै, तऽ अहाँ सब जरूर जे छै से अपन ब्लॉकमे जाकऽ ई चीजके बारेमे जानकारी लिअ आओर शौचालय घरमे बनाउ। बहुत एहिसँ सुन्दर ई गीत पहिले छलए। एकटा गीत फेर शौचालय पर सुनेथिन हाँ, मंगला जी। हाँ। चलियौ, आउ आउ। साथ मंगला जी, रहत। अपना सुनैयौ। सुना दियौ। लाठी से मारा चाहे के केकरा से कहि रहल छै? हाँ, कहि दियौ, कहि दियौ भाभी। मतलब इहे शौचालय के कारण रुस के जा रहल है, बहु नहीं रहा। हाँ, हाँ, क्या कहियौ? कोई लाठी से मारा चाहे मार के मुआ दे मटी लगाना रे, कोरी फाटना रे, घर में शौचालय बनवा दे, कोरी लगाना रे, घर में शौचालय बनवा दे। लाठी से मारा चाहे, लाठी से मारा चाहे, पति लगना रे कोरी फूटा रे, घर में शौचालय बनवा दे कोरी फूटा रे, घर में शौचालय बनवा दे। बाप तोहर गईले रहौ हमारे दुआरी, बाप तोहर मांगले रहौ 1 लाख और गाड़ी। बाप तोहर गईले रहो हमारे दुआरी, बाप तोहर मांगले रहो 1 लाख गाड़ी। माई तोहर मांगले रहो, माई तोहर मांगले रहो गोदरेज अलमारी। जुवन ढहना रे गोरी फूटा रे, घर में शौचालय बनवा दे गोरी फूटा रे, घर में शौचालय बनवा दे। लाठी से मारा चाहे, लाठी से मारा चाहे, मार के मुआ दे गोरी फूटा रे, बाघन झाटा रे, घर में शौचालय बना दे गोरी फूटा रे, घर में शौचालय बना दे। पढ़ल लिखल बारे सैया कर नादानी, घरवा से बाहर काहे भेजेला जनानी। पढ़ल लिखल बारा सैया करना नादानी, घरवा से बाहर काहे भेजा जनानी। लाजो न लागे तोहरा, लाजो न लागे तोहरा, सारा मन लागे जुवन ढाना रे गोरे झाटा रे, घर में शौचालय बना दे गोरी फूटा रे, घर में शौचालय बना दे। लाठी से मारा चाहे, लाठी से मारा चाहे, मार के मुआ दे गोरी फूटा रे, बापा झूठा रे, घर में शौचालय बना दे कोरी फूटा रे, घर में शौचालय बना दे। भऽ गेलै। वाह, बहुत मजा आबि गेल गीत सुनि कऽ। कतेक नीक चीज कहलखिन जे शौचालय के बारे में कहलखिन जे घर में जे छै से शौचालय अगर रहतै तऽ कोनो तरहक आस पड़ोस में गंदगी नहि फैलतै और गाँव समाज ओनाहितो जे छै से अहाँके सुरक्षित रहतै, स्वच्छ रहतै। बाजू ने। तऽ बहुत जरूरी छै। बात कऽ लिअ, बाहर जाकऽ कऽ लिअ बात। उठू, उठू। आबै है। अच्छा, एगो एगो और चीज छै। मोबाइल के बीमारी कितने को मारी, मोबाइल के बीमारी ने कितनों को मारी। हाय, हाय। हाँ, फिर हाय हाय किया कर रहल छियै? एक नारी हाय हाय। ब्रह्मचारी, दोसर नारी मोबाइल को मारी। दोसर नारी मोबाइल के मारी। अहाँ सब देखैत में फोटो वाला देखैत हैब, कहैत हेतै खूब एना एना कऽ टिपैत रहै है। आ मुंह देख के बात करै। हाँ, मुँह देख कऽ बात करैत रहै है। काल्हि एक आदमी हेडफोन लगा कऽ और जा रहल छलै पटरी पर में, ट्रेन एलै आ चलि गेलै। चलि गेलै। एना नहि हेबाक टिकट चाही। कटि गेलै। तऽ ताहि दुआरे मोबाइल में एतेक ज्यादा लोक व्यस्त नहि भऽ जाइ हेबाक छै। चाही, सही बात छै। हाँ, एक जगह पूजा भऽ रहल छलै और एक आदमी मोबाइल पर कहि रहल छै कि महीष बिएलै कि नहि बिएलै। हाँ, हमरे खनिया कहै छलै। आ बुझियौ, ओतऽ सत्यनारायण भगवान के पूजा चलि रहल छै आ उम्हर कथा चलि रहल छै आ उ कहि रहल छै फोन कऽ के जे रे महीष बिएलै कि नहि बिएलै, बिएतै तऽ फोन कऽ दियौ। आ चारि गो अभी कहि दियौ। पंडित जी 3 बेर कहलखिन कि ध्यान देबै, कथा पर ध्यान देबै। ओकर ध्यान चलै कि बिएलै कि नहि बिएलै तब महीष। आ उ नहि पाठ पर तऽ यो ध्यान बात आइ है काल्हि दीपक भैया। आइ काल्हि लोक जे पूजो एगो पाठ करैए सुनलियै या तऽ ओ अरे हे, सुन गे, तोहर सैं कोन साड़ी देलकौ? आ एतो कथा भऽ रहल अछि। एतऽ अहाँ की कऽ रहल छी? नीचा मे की कऽ ओ रहल छी? ये नाटक बतिया है ने जनानी सब। नहि, ई कह, ई कहै छथिन। है है। हाथ होता नहीं दियो, दोसर के अमानत है। केहू आओ। चलिए, हमरा सबके हँसी मजाक होइत रहै छै रहिते। जब टाइम बचल तऽ हम आर जब बैठलहुँ। देख रहल छियै, खूब मस्ती भऽ रहल छै, सब कलाकार जुटल छथिन। श्रोता बंधु, कमेंट में जरूर बतायब कि वीडियो केहन लागल। वीडियो अगर नीक लागे तऽ हमर सबके channel A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy और मिथिला कॉमेडी सेंटर चैनल के सब्सक्राइब करब, लाइक करब और आसपास में शेयर करब अपना दोस्त महिम के पास, ताकि मैथिला मैथिली भाषा जे छै, अपन मिथिला के भाषा जे छै, ओ दूर दूर तक जाय। फेर मिलब कोनो नया वीडियो के लऽ कऽ, तब तक हमरा सबके जायके आज्ञा दऽ दिअ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर। तेकरा लाइक कर लिअ, सब्सक्राइब कर लिअ और बेल आइकन जरूर एकरा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बुझलौ?